अगर आप भी चाहते हैं कि रुदल पंजियार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल रुदल पंजियार को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। कहिया बेटा हमर केदली जंगल से अइतै आ कहिया हम बेटा के भर नैन सूरत देखबै। ज्योति बाबा के जे कोयली कहलकै ने, ज्योति बाबा मुस्के लागले। धर्मराज बाबा कहे के दिल्ली के राजा आब तोरा विश्वास भेल ने जे माय जिंदा छ। बियाही नारी तोरे पर 16 सिंगार 32 अभरण क्या रहल ये, आब तोरा विश्वास भेल ने। धर्मराज बाबा के ज्योति बाबा कल के सरकार विश्वास तो हमरा भए गेलै, लेकिन हमरा केदली जंगल से पोपी जाए के मन नहीं है। धर्मराज बाबा कल के से किया। ज्योति बाबा कल के ठाकुर जी सुनो, एक बेर ममता मोह के त्याग के बैराग रूप में अपने हमरा केदली जंगल ले लिए। केदली जंगल हम एलिए, बैरागी बन गेलिए। आ फिर कहे छियै ए बैराग रूप के त्याग के ममता मोह में पोपी नगरी जायले। ममता मोह में दुखे दुख छे सरकार। कभी लिख लखिन ये जो सुख पायो राम भजन में, सो सुख नाही अमीरी में, मन लगा मेरो यार फकीरी में। जे सुख भगवान के भक्ति भजन में छे बाबूजी, उ सुख अमीरी में नहीं छे। मनीष कुमार के ओर से 11 रुपये की पुरस्कार है और दिलखुश कुमार के ओर से भी 11 रुपये की पुरस्कार है। और आप हैं कन्हैया कुमार के मौसी श्रीमती अंजू देवी खैर दियारा। कन्हैया कुमार के मौसी जी की ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 151 रुपये की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। मां सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जय हो। श्रोता भगवान आनियो। बाबू भैया तो ज्योति बाबा कल के हम आब आए बैराग रूप के त्याग के ममता मोह में नहीं जा। धर्मराज बाबा कल के 12 वर्ष के ने तोरा वनवास लिख लिया ये, तोहर अवधि समाप्त भा गेलो। आ तू गहबर में संकल्प लेल हो रहा है जे my मर जेते लौट के नहीं अबो। बियाही नारी पर घर शादी का लत लौट के नहीं अबो। धर्म के गहबर टूट जेता, अशोक वृक्ष सूख जेता, लौट के नहीं अबो। सब तोहर बात ही आ रहल। चल केदली के राजा देर नहीं करा। ज्योति बाबा कल के हमरा जे ला जेबे यहाँ पोपी नगरी तक के दिली जंगल में हमरा साथ यहाँ सत करू, सत करबै तब तो हम जाब, नहीं तो नहीं जाब। धर्मराज बाबा कल के तोरा वचन दिलियो, बोलो की चाही, जे मांगबो तोरा देबो, की चाही बोलो। ज्योति बाबा कल के सरकार तो सुन लियो हमरा की चाही। जय दीन के दलिया बई रही आई, जे जे मान तोरा रास्ता में भेला, हमरा तू दुख दिलहु। भगवान जाय दिन हमरा केदली ला के आवे रहो, जे जे मन तोरा रास्ता में भेलो सब दुख हमरा दिलहो। यहाँ तक कि प्रथम स्वर्ग मानव के होय छे काया। कवि लिखलखिन प्रथम स्वर्ग कंचन भय काया, दोसर स्वर्ग घर में हो माया, तेसर स्वर्ग पति वार्ता नारी, चौथा स्वर्ग पुत्र आज्ञाकार। प्रथम स्वर्ग मानव के काया होय छे, हमरा काया के तू हैर लेलहो। ठाकुर जी कोढ़िया काया बना दिल हो। भगवान ओई कोढ़िया गई पर एक दो दिन नहीं, एक दो मास नहीं, एक दो बरस नहीं, 12 वर्ष हमरा केदली जंगल लिख लो ता पोपी से केदली आवे के बेर में तोरा जे जे मन भेला हमरा दुख दिल हो, बहिन से वीरान बना दिल हो, यशोधर पंडित दोस्त से वीरान बना दिल हो, भूख प्यास के कारण व्याकुल हो रही है, दुख के बेर में हमरा देख के नदी नाला पेड़ पौधा सब सूख जाए रहे। राही मुसाफिर हमरा देख के रास्ता छोड़ दे रहे। ठाकुर जी ता आवे के बेर में तोरा जे जे मन भेला दुख दिल हो, ओई दुख के हम सह लिया। आज हमरा केदली जंगल से पोपीपुर ला जेबहो, केदली जंगल से पोपीपुर जन्म स्थान तक हम जे कहब हमर कहल बात तोरा करे ले पड़त। जाय जगह रास्ता में हमर कहल बात तू नहीं करबहो, जाय जगह रास्ता में हमर कहल बात तू नहीं सुनबहो, वो जगह से देखले बटिया हमरा केदली जंगल के रहते ठाकुर जी। ए धर्मराज बाबा जाय जगह हमर कहल बात नहीं सुनबहो, हमर कहल बात नहीं मानबहो, वाह जगह से आतलोटिए के हे लीलाधारी लौटिए के हाँ, हाँ हे हो समदर के हाँ। हाँ में हे हो चलिए यही बात धर्मराज बाबा। हे हो बाबा के दलिए हे ये जा ये जंगा। सज्जन वृंद हे श्रोता भगवान। हाँ। चले पुरस्कार की ओर। आप ही बिजली यादव बरेटा, बिजली यादव बरेटा के ओर से 51 रुपये की पुरस्कार है। हाँ। श्रीलाल यादव छोटी मलिया 51 रुपये की पुरस्कार है। किशोन यादव बरहरा 21 रुपये की पुरस्कार है। राम स्वरूप दास बरहरा 11 रुपये की पुरस्कार है। बिंदेश्वरी शाह बरहरा 51 रुपये की पुरस्कार है। रामविलास यादव बरहरा 21 रुपये की पुरस्कार है। बौद्धू कुमार शाह गोपालपुर 21 रुपये की पुरस्कार है। गरीब यादव छोटी मलिया 51 रुपये की पुरस्कार है। चलितर यादव छोटी मलिया 51 रुपये की पुरस्कार है। हाँ। भीखो यादव बरहरा 21 रुपये की पुरस्कार है। रूदल चौरसिया गोछारी लवटोलिया श्रद्धालु की ओर से 51 रुपये की पुरस्कार है। जितेंद्र कुमार लक्ष्मीपुर, जितेंद्र कुमार लक्ष्मीपुर की ओर से शानदार 101 रुपये की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। मां सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। जय हो धानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जय हो। सज्जन वृंद जय हो। धर्मराज बाबा कल के तू केदली जंगल से पोपीपुर जन्म स्थान तक हाँ। तू जे कहबो तोरे कहल बात हमरा करे पड़ते। धर्मराज बाबा के ज्योति बाबा कल के हाँ जो हमर कहल बात करबे त चलो, आ नहीं करबो हमर बात त नहीं जेबो पोपीपुर। धर्मराज बाबा कल के ठीक छे चलो, जे कहबो तोरे कहल बात करबो। हाँ। ज्योति बाबा कल के सरकार हमरा शंका हुई है, रास्ता में हमर कहल बात यहाँ करबै कि नहीं करबै। केदली में हमरा प्रमाण दे दियो, केदली में जो हमर कहल बात क्या देबै यहाँ, तब हम बुझबै जे रास्ता में भी यहाँ हमर कहल बात करबै। धर्मराज बाबा कल के बोलो की करे ले कहे छो। ज्योति बाबा कल के सुन लिया। जय दीन के दलिया बई रही तारा घाव रही तारा हाथ कोरिया घाव रही। आठों अंग शरीर में हमरा कोढ़िया घोर है। केदली जंगल में डाभ फूस पर जब प्यार रखिए, डाभ फूस के सूंघ जब हमरा प्यार में गरे छन छन प्राण उड़े। केदली जंगल में जो हाथ रखिए डाभ फूस पर, डाभ फूस जे हाथ में वो कोढ़िया घाव में गरे छन छन प्राण उड़े रहे हैं। ठाकुर जी केदली जंगल के जीव जंतु पशु पक्षी जानवर हमरा कोढ़िया शरीर के देख के हमरा हंस दुस के मारे। जे केहन कुकर्म कलके जे भगवान कोढ़िया शरीर दिलकै है, गांव घर में लोग रहे ले नहीं दिल के आपके जंगल में बास मिल ले है। ठाकुर जी तो शुभ कर्म के लिए हम तब ने यहाँ अपना से लिए केदली से आधार के पोपी ला जाए। तो डाब पूछ जे हमरा दुख के बेर में दुख दिल के, जीव जंतु पशु पक्षी जानवर जे हमरा देख के हंस दुस के हमरा मारलकै। आए केदली जंगल में वो डाभ फूस जीव जंतु पशु पक्षी जानवर से हम बदला ले लेबै आ तब जेबै केदली जंगल से पोपीपुर। धर्मराज बाबा कल के की बदला लेबो? ज्योति बाबा कल के सुन लिया। केदली में आग लगा दियौ, केदली के जीव जंतु पशु पक्षी जानवर के आग में जला के मार दियो। ठाकुर जी केदली में आग लगा दियो, केदली के जीव जंतु पशु पक्षी जानवर के आग में जला के मार दियो। हे धर्मराज बाबा आओ ये बाबा हाँ। मोहिया ताबा हो हाँ। ये हो जैबा हो धर्मराज बाबा। जय बाबा पी हो।